नमस्कार। नमस्कार, हम बिजली, हम खुशकी, हम शिव कुमार यादव शिवा, हम फ्रूटी, हम चंदा। सब गोरा के नमस्कार करै छी। अहाँ सबके सब कोई के मैथिली शान यूट्यूब चैनल के लाइव में स्वागत अछि। तऽ सब कोई आओ हमरा सबसे। कटि गेल। साथी सब, अहाँ सब कतऽसँ छी, कतऽसँ हमरा सबके लाइव देखै छी और हमरा सबके वीडियो केहन लगे हब कमेंट करू। अहाँ सबके कमेंट करी के हमरा सबके सुधारे के पूरा कोशिश करब और अहाँ सबके केहन वीडियो देखे ला अच्छा लगे हब तेहन टाइप के हमरा सबके वीडियो बना के अहाँ सब लग पेश करब। देखियौ बिल्ली जी, एहि बीच में आबि गेल आर डी एक्स शत्रुघ्न मंडल जी। जी जी, हमरे जिला से, मधुबनी जिला से छै। Thank you Shatrughan जी, धन्यवाद। हमरा सबके वीडियो देखै छी, केहन लगैया ओ चीज जरूर कमेंट के मार्फत बतायब और लाइक जरूर करब। लालू कुमार जी, आप सभी बहुत सुंदर हो, लव you super. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। और अहाँ सब लाइक कमेंट हमरा चैनल मैथिली शान चैनल के सब्सक्राइब कर दू और जल्दी जल्दी लाइव में जुड़ू ना। अहाँ सब लाइव में नहीं जुड़बै, अहाँ सब हमरा सबसे बातचीत नहीं करबै तऽ लाइव में बैस के मजे नहीं होते की इंटरेस्टे नहीं होते। और सही जल्दी छी जल्दी। कहिया बिल्ली नहीं सिर्फ सर। नहीं, बिल्कुल जायज बात है, सही छी। जब दर्शक सब नहीं एतै तऽ कलाकार से लाइव में झूठे के कैले बसतै, मच्छरो कटैया, कम से कम तऽ आओ हमर दुख बुझू। नहीं तो झूठ लगा के बैठ रहो। नहीं तऽ झूठ लगा के बैस जाओ। आ देखियौ एहि बीच में अपना सबके बीच के आबि गेल? के? बजरंगी कामत जी, बहुत नीक वीडियो बनाबै छी। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, लव you all. So so super. समीक्षा देवन जी, जी स्वागत समझाबै अछि जी, लाइव में। नमस्कार। केना की छै हमरा सबके वीडियो अहाँ सब नहि बताबै छी, लेकिन निश्चिते बतायब। और साथी सब, सबसे बड़का बात है कथी, जब अहीं सब माया प्रेम नहीं करबै, आशीर्वाद नहीं देबै तऽ हमरा सबके काम करे में केना मन लगतै से कहू। कते मेहनत से एते धूप में काम करै छी, भुखले प्यासले रहि कऽ अहाँ सबके इंटरटेनमेंट के लागी वीडियो बनाबै छी, तैयो ने अहाँ सब सपोर्ट करै छी। नहीं तैयो केना नहीं करै छी, करै छी, लेकिन और करू। बिना पबनी के पबनी मनबै छी, बिना सामान, बिना कोनो सीजन के सामान सब जुटियबै छी, तहाँ जे मतलब अहाँ सब चहटगर लहटगर वीडियो देखे के लेल ने सब चीज करै छियै। अहाँ सब देखबे नहि करबै, लाइके नहि करबै, सपोर्टे नहि करबै। लाइक अहाँके एगो लाइक करला से हमरा सबके बहुते मतलब मन में खुशी लगी है की। देखियौ आब आबि गेल हमरा सबके बीच में बम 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 कलाकार जी, बम बम कॉमेडियन। पंडित और बम बम जी मुँह बहुत देखा दियौ कॉमेडियन कनिका। आदमी छै। या नमस्ते दोस्त, मुँह देखा नमस्ते। के, मुँह नहीं देखे है। हाँ, देखियौ आओ साथी ओतऽ। सब। बीच में यो कॉमेडियन स्टार। कहाँ चेहरा आबै छै दाजू हमर यौ? अहाँके मुस्कान में जादू यऽ, शायद बुझाइत पड़े कहल होगा। मुस्कान में thank you, thank you Samiksha ji. जादू कोनो छुपल ढोलक नहीं सर एको गो यौ, तरतरा देती सो। आओ देखियौ गाबियो ने एक हमर बेटा छोट भाई, बताओ ना। नीरज हमर साह के बहुत छोट बहुत भाई। धन्यवाद दिल बम से। बम जी, कथी कहै छै मैथिली बम बम कॉमेडी जी बहुत अहाँके मस्त मतलब कॉमेडी बहुत करै छै, बढ़िया है। कॉमेडियन से। हिनकर चेहरा देखियौ, बताओ। इएह छै बम बम हमर चेहरा छोट भाई। बुझल आब हमर किनका एहिमे सब दिन नहीं। यौ देखिए, दाजू अभी नीरज तक साह न सब दिन लियौ। वीडियो देखिए आब अपन। ओते नेट से रोका हमर नहीं, दाजू नेट से लोग काम अच्छा, सुनते नहीं, सुनते सुनते सुनी सुनते। दाजू। हाँ, हमरा आगे ने हमर छोट भाई छी ने। हाँ, बस आगे भाई आबो। तऽ छियै। Thank you Samiksha ji, thank you so much. हाँ, आब एलै। आब देखियो हमर छोट भाई बम बम। दोस्त मुंह में मेकअप लागल है ना बराबर यो, मुंह में लागल है ना मेकअप बराबर। यस यस फॉल्ट तो मोबाइल। ना। हेलो हेलो सब गोरा के हाय, यस कहल यल कहल कुआ कहीं कहीं ने सब गोरा हाय। यहाँ के मुस्कान। हाय। हेलो, सादर प्रणाम बहुत अहाँ नीक सबके। यऽ। मैथिली शान यूट्यूब चैनल के लाइव में स्वागत अछि। आउ साथी समीक्षा सब देवन जी बहुत ही बहुत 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 धन्यवाद। साथी सब जल्दी जल्दी करियो न कनका कमेंट में आके कथी सब कहे के है से कहियो ना। कमेंट मारू ना दोस्त यो, एहने काम नहीं करे। लबड़ी मंगी लताम के दर साइकिल कल खिरखा ला ना ना। छिट्टो छिट्टो कमेंट मारू ना दोस्त, जैसे पर आओ ना यो सर, आओ ना ये बैठो ना, या आओ ना ये बैठो ना। या हमरा सबके डायरेक्टर जे हमर डायरेक्टर साहब आइए। मिस्टर इंद्रजीत जी, इंद्रजीत इनके यादव। इनके कृपा छै आ जाओ हमरा सबके सर। बोली फूटे में आइए, मुंह दिखाई दीजिए। लालू आइए ना, कुमार पधारिए ना। मधेपुरा साथी बिहार सब से ए हूँ। बड़ लजको आप लोगों के बड़ वीडियो लजको। बहुत दिल से देखता है। Thank you Lalu भाई, धन्यवाद अपने के, बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद। अपने छियै मधेपुरा से जी, मधेपुरा से हमरा सबके वीडियो देखै छियै, बहुत अच्छा लागल। ए लालू बहुत जी, खुशी लालू जी। आ लालू साथी जी, सब, बिहार में आलू हाली के हाली की भाव लाइव है? पे शेयर कर दियो त दोसरो साथी सबके गंगा जानकारी भ जतै। जल्दी जल्दी करू त साथी सब, ले ले। आब कनी देख जल्दी लियौ जल्दी कर दियो अपना इएह इष्ट छै मित्र हमरा सबके। हमरा सबके डायरेक्टर इंद्रजीत यादव। मेरी बात को यूं हंसी में न टालो, जो अपना लगे उसे अपना बना लो। नहीं, हम सब दर्शकों को अपना बनाएंगे। हम भी बनाएंगे। दर्शक कोई हम भी बनाएंगे अपना। दर्शक कोई कोई संग कहि रहल नहीं। छियै जे अपन ही अपना बनेबै आ दर्शक हमरा अपना बनू तब ने हमर वीडियो देखै छै। हाँ, दर्शक सब तो बनाबे करते, लेकिन औरो सपोर्ट के माया के जरूरत है साथी सब। एकटा दियो एकटा तो हमरा सामाजिक बढ़ के। एकटा सामाजिक मैसेज कहि दै छियै। हाँ। आ परा गुटका शिखर से दूर रही हाथ से नहीं बुझल। हाँ, आ नीक से जे है से के वीडियो सब देखित रहा। दादू जी। फट्टा वाला डायलॉग देबै? आ हम कहै छियै बम बम। अहाँ कहू तऽ। पराग शिखर आ गुटका में कथी रखले जे अपना सबके लहटगर चहटगर मैथिली कॉमेडी में नहीं है? बोली में नहीं, देखियौ ने सही बात कहै छी यो दोस्त। कथी लागल रहै छै अहाँ सब फारस चीरऽ के चक्कर में यो? सीधा देखू ने यूट्यूब में खोलि कऽ जे है से गे। एकदम हंसी उड़ा देबी घर के जते अहाँ के सबके मन देखियौ लागत। समीक्षा देवन भाईजी की कहै शिवरात्रि पर्व के शिवरात्रि पर्व लागे के लागी वीडियो बनाबू भाभियो। भाभी। भाभी जी कहियौ। भाभी जी कहियौ। कहियो कहियो किनका कोनो से यो पसंद लिअ। के है समीक्षा देवेन आयो भाभी। कथी नाम है दादू? समीक्षा देवन। समीक्षा यो, शिव तांडव स्तोत्र मालूम होगा अपने के? क्या my के हमरा साथी सबके समस्या भ जती सब बारियो बारियो। लाइक कर दियौ, माफी चाही। माई के लाइन ममता के कटि बारे गेलै। में कहबे कथो सर? हाँ। अपने मैं तो- कहियो कनी माई के ममता के बारे में कहियो। सर, अहाँ सब जे है से माई के ममता के बारे में हमर डायरेक्टर जी इंद्रजीत यादव जी बता रहल छै, तो सुनिए। जी नमस्ते, नमस्कार सब लोग के। हम अहाँ सबके छोट भाई इंद्रजीत यादव बोल रहल छी जी। अहाँ सबके हमरा स्टोरी पे नीक लागैत हुए, के डायरेक्शन में कमी कमजोरी बुझाइ है तऽ हमरा छोट भाई समझ के माफ करब। और कोनो चीजके सलाह देबऽ के लेल बुझाइ तऽ अहाँ सबके तऽ कमेंट में हमरा दऽ सकै छी कि हाँ भाई, एना कहि के अहाँ करू, मेसन ई सब कहि सकै छी, सलाह दऽ सकै छी। और एगो चीज कमेंट में अहाँ सब हमरा ई चीज बतायब कि हमरा सबके स्टोरी अहाँके कते नीक लागि रहल यऽ, डायरेक्शन कते नीक लागि रहल यऽ, है ना? जे चेंज करऽ पड़तै से बात सब अहाँ सब हमरा कमेंट में दऽ सकै छी। और प्यार मोहब्बत एना सब दिन बरसाबैत रहब। बड नीक, बड नीक लागल हमरा। साथी सब, अहाँ सब जे कमेंट करै छियै तऽ देख के मन में एकदम लगै छै कि हमरा सबके एकदम माया करे वाला दर्शक सब है। आ एकटा घर में बुझली, एकटा घर में दूटा बहिन रहे। हाँ हाँ हाँ, हमरा दुनू जैसा। जी जी। पहिले तऽ हम कतऽ चलि गेलै? तऽ ठीक है, ठीक है, कोनो बात तीने भाई। नहीं। तीने बहिन। तऽ चारिे बहिन, हमर इहो बहिन होलै। उन सबके नाम फेर राखऽ पड़तै हमरा। राखले है चंदा, बिजली, नहीं। चस्की, फ्रूटी। फ्रूटी। हाय अभी सर्दी है, बाद में याद करब फ्रूटी के। नहीं, गर्मी के सीजन आबि गेलै, फ्रूट के जरूरी पड़बे करते। हाँ, तो पड़बे किनका दिन के बाद, अभी रात में नहीं पीऊ, मन खराब हो जाए। आ फ्रूटी जी कहियो कथू अपने। हाँ, फ्रूटी जी कुछ आ, नहीं नमस्ते बजै छै। नमस्कार कहियो साथी एक सब बेरी। कनिका फ्रूटी के साथी हाय सब, हेलो कहि दियौ कनि तऽ। फ्रूटी के हाय हमरा हेलो। सबके टीम में एकदम नया नया जुड़ल है। नमस्ते करी बुआ, कई साथी सब नमस्ते। देखियो सब। साथी सब नमस्ते, हाय। अगाड़िया अते एले अते हिया। देखियो, अहाँ सबके सामने फ्रूट जी आबि गेला। हे, लेकिन जी। साथी सब अभी पिए के कोशिश नहीं दर्शक करब। के अभिनंदन करियो। करियो तो फ्रूटी जी निमन से। अयो, बाद में अबै छी लाइव में। हाँ, थोड़ी देर के बाद। इनका देर के बाद। आधा सेकंड। देखियो भैया, फ्रूटी आ गेलै। ओना आयल ही पहिले से। समीक्षा देवन जी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। देवन जी, हम अहाँ के फैन छी। लिखी छी कथू? ए, फ्रूटी लिखल के फ्रूटी कहलक फ्रूटी। समीक्षा देवन देखियो जी। फ्रूटी अहाँ के लेल फ्रूटी देवन जी कहलक, मैसेज कहि- कहि केलक। समीक्षा देवन जी नमस्ते, thank कहियो you. कहियो। बहुते बहुते thank you, दिल से धन्यवाद। कही ना। देवन जी के समीक्षा देवन जी, कही ना, समीक्षा देवन जी thank you. ए समीक्षा देवन जी, हम अपना फ्रूटी बहिन के तरफ से हम कहै छी बहुते बहुते धन्यवाद, thank you, दिल से शुक्रिया। आ एकटा बात हम कहै चाहै छी। आ हमर बहिन बोलतै। हाँ, कहियौ ना। ठीक, बोले चाहै छी तऽ बोलि लू ने, तऽ हम कहै छी। हाँ, कहियौ ना। केकरो दोस्त हम कहै छी, एहने काम करै छी अहाँ, बियाह में बुला लै छी, कहै छी आउ, फुल व्यवस्था है। गेली अपने तऽ आर रथ पर बैठल यौ, कनखी मारली इशारा के, तैयो अहाँ तकली तकली कनि, कहली फुल व्यवस्था है। दोस्त सब देत बल, उ सार सब देलक हमरा कथू, उल्टे मारि फंसा देलकै। अहाँके काका के बचावे के चक्कर में झोटा पकड़ के नादी पर पटक देलक हमरा। पागल आइल हमरा देह में नहीं। कथी कहू? देखियो देवन जी की कर रहल छै। व्यवस्था न हमहूँ रहत तऽ अहाँ बियाह में सबके न बोलायब। साथ में छी। बताओ देवन जी, हमरा अहाँ के साथ में की, हम देवन जी के साथ आयो, छोड़ देबै? एकटा बात कहू तऽ देवन जी हमरा। के साथ में रहबै। शिवा दाजू। जी भैया। आ ठसकी कला न कथू बजै छी यौ दाजू? ओना ठस ठस बोलैत रहे, अखनी कला गुम जाएगा। आ कथी कला खसक गेली साथी सब जगह पर से, देखै छी? बौआ। साथी के तबियत अभी खराब है, वो अभी नहीं बोल सकते। ना ना बौआ, कुछ तो बोलो। डॉक्टर लग जाय पड़तै। नहीं, साथी सबके माया प्रेम स्नेह से ठीक होती। साथी सब दिउ भरि भरि के लाइक शेयर करी तऽ लाइव के। भरि भरि के? हाँ। तऽ कथी कथी में रखबै ओते लाइक? बोतल बोतल दिल में। में छुपा के रखबै। अपना दर्शक महानुभाव सबके दिल में रखै छी। अइयन बड़का महल है हमरा दिल में। भाभी, अहाँके बहिन बहुत केहन लजाइया। भाभी? बहुत लजाइया ई। भाभी, अहाँके बहिन लजाइया? देवन जी लजाइ नहि छै। अभी नया नया है साथी सब। नया नया है। एकरो ट्रेंड बना देबी एक बार। फर्स्टे ट्रेंड शुरू पर चढ़ा छियै। देबै। आयो, समीक्षा देवन लिखले है, मर्दाना फोटो रखले है। आयो, बात कथू न समझ में आबैया दाजू। आयो के मन के। समीक्षा देवन भाईजी बहुत अच्छा आदमी छथिन। नीक तऽ है हम। अपना सबके सपोर्ट करै छै, अपना सबके हर वीडियो देखै यौ छै। यौ दाज, दाढ़ी कला न छिलबी छिया, दाढ़ी कला न छिलबी छी। अहाँ तऽ सुग्रीव बनल छी। हमरा तऽ डायरेक्टर साहब रोक के रखले, बोलू नहीं कटाओ, नहीं कटाओ। आँय? हम कहै छी अहाँके घर वाली रोक के रखले हबा। हाँ तऽ कोनो बात। देखियो यार, पक्ष में चलि गेलै ने। देखलियै दाजू? देखलियै कि नहि? देखू। देवन भाईजी, दर्शक कनि सबके हमहूँ दिल में देखैत छुपा के रखले छी महल बना के, तऽ पक्ष में जेबे कर। हाँ हाँ भाई, देवन भाई अपना सबके या कमजोर पड़बियो, देखियो तुरंत अपन यो बहिन के साथी पक्ष में सब लऽ नया नया साथी सब के आइयो ना जल्दी जल्दी। नहीं अबै जो रुस जा जल्दी। अयो, अपन अपन कैमरा मैन कहाँ है? कैमरामैन हेरा क्या गेल। My के टेक्निकल सब। कैमरामैन फोकस। कैमरा छिटो छिटो मैन। फोकस करो तो। कैमरामैन के बुलाओ। चल के मेघ उठल है। के नहीं है? नहीं रे, खसत रे सुधाय दे से पूरे बार से मेघ उठल है। आशा एगो के कहां अपन वाला कह दी त भमम जी। कहू ने। उहे वाला तोरे ले पता हो, तोरे ले पता हो। कहिए दे छै, अब अहाँ कहि देली। हाँ। कहिए आ गेले। तोरा न मालूम, बेरिया में हमरा भूख लागि जाइत रहैया तऽ बहिके ओकरा सबके घरे कथी करे जाइत रहै छै तू? नाश्ता बनेबे कि न बनेबे उड़ा दियो संकुटा सोचे तोहरा भी अहाँ तऽ कहि अथी वाला आ हम कहै छी साथी सब हम कहै छी हम कहै छी अथी वाला कहियो न से कथी कहे विदेश जाए मतलब कोई चुप केकरो हाँ, आ केकरो बैठ के नहीं फंसाबै के वाह चाही। वाह सामाजिक मैसेज है ज्ञान दे दी सामाजिक मैसेज द रहल छी साथी कनकी मार के पटाक के केकरो केकरो घर वाली के न फंसावे के चाही हम कहै छी कोई विदेशे रहे छी ढवा कौड़ी के चक्कर में इने कहिस का त ओकरा घर वाली पर लाइन मारबे ओकरा फंसा लेबे निमन बात त है देखियौ देवन भाई की कहै कथी कहै सब नया छियै भाभी बहुत पुराना छै आ कथी कहै भाभी के छै देखिए आ कहै छै हम अनमैरिड छी बोलू ए भाभी unmarried छियै। भाई कनेक्शन कट एने काम कर छियै हँ? एने काम कर छियै भरि अहाँ घर नहि कहलियै यौ, ना केकरो बहू बेटी के नहि यौ, फंसाबै चाही यौ भरि घर देवरा भैंसुर से ठट्ठा कथी भए गेलै एकरा आउ अहाँ सब लाइक यौ साथी अहूँ करी तो एसएमएस करियो तो जल्दी से एसएमएस नहीं कमेंट करियो ना जल्दी आ से लाइक मारू ना लाइक आ देखियौ 17 खेलबै 14 पर लड़का छी लड़की में आ अंतराक्षी। जल्दी जल्दी से अहाँ नहीं करी छी खेलबै हरियाली लड़का कमेंट लड़की में करियो ना अंतराक्षी साथी से बात सब कहू हमरा की अहाँ सबके नहीं अबे करे अब हम खेलब अल्लू खेलिए लै छी हाँ, दाद खेलब। लाइवे में छी खेलिए लै छी दाद में होबे करे एहि पार एकरा ओहि पार जाय नहीं दियौ नहीं हमरा बस के बात नहीं अहाँ सपोर्ट में रहू गाना हमही गबे जज याद जज जज हाँ याद जज। करा देब कि यौ एना से ना अल्लाह जज ठीक है हम दोनों दिशन अल्लाह फिर जज रहते हमर सर इंद्रजीत यादव जी आ बैठे बैठे क्या करे करना है कुछ काम शुरू करो अंतराक्षी लेके हरि का नाम अही के ऊपर आयल कहो भाई हमरा गने नहीं बम भाई हाँ। अहाँ स्टार्ट करू हम ही गए हां करियो माँ मुझे अपने आंचल में छुपा लो दादू, बीच में गले गबै से छी, यौ। लगा यौ लो दादू, यौ बीच में से गबै छी लेके हरि का नाम माँ हाँ। माँ मुझे अपने आंचल में छुपा लो गले से लगा लो क्या मुंह से नहीं ठीक है बिल्कुल अच्छा मुंह से कौन सी है वो साथी साहब हाँ, हाँ तो सपोर्ट करो यार, गलत है। हमरे मिस्टेक भऽ गेल हमरे मिस्टेक भऽ गेल लास्ट में की आबी दादू मेरा आवाज लास्ट में की आबी गया लेकिन हवा के झोंके से बम मुझको बम बम ने देख लिया सभी को स्टार्ट करै छी हम म से एक मिनट म से हमरा स्टार्ट भाई रे लाइव से मैंने किसी को दिल दे दिया दिल दे दिया हाँ दिल दे दिया पूछो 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 कौन है वो बोलो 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 कौन है वो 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 वापस से गाओ दादू कहाँ देगा कभी वो को हमरा हाँ, अब वो मत गया। कर हमरा नहीं होतो ओ जाने जाना मैंने तुझे दीवाना सपनों में आए आज जिंदगी में आना सनम। मस्त गाओ। मस्त बोलो फिर मोए से आयल लेली। मेरे नैना सावन भादो आहा फिर भी मेरा मन प्यासा फिर भी मेरा मन प्यासा सपस सपस गाओ सपस साजन साजन वाला गाना साजन जज तुमसे साहब बेईमानी करी अपने प्यार आने की लगे। लड़ाई में जज के बदलाव पड़ते यार कड़ाई में कड़ाई में एक साइड जज नहीं देखियो हम दोनों दिशन हाँ लास्ट में कथी हमर हलै काम है दोनों दिश के जी जी एकदम लास्ट के कथी है नौ से नौ से ना ना करते करते प्यार है मैं कर गई कर गई कर गई अरे तूने किया इकरार है मैं मर गई मर गई मर तल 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 ना ना करते प्यार है मैं कर गई कर गई कर गई कथी से आयल ई ई पर से बोलो बोलो इसे बोलो इसे याद करके दियो लेता हार जाए अहाँ सब जज साहब बैठल है गई या होले साथी सब अहाँ कमेंट करब ई देखियो लागल मर्दाना में है, पामर है के ई होलै। लेडीज में या पके है या पके है ई पके ई है। मैं मर गई मर गई त ई ई गई ई। केना लिखाइ छै आ त भेल कि न भेल से बात या कहू अहाँ होलै। हमरा, न त अभिये गबै छी हम, ये ई पर से से है गाना। क्या ए ए नहीं भेल नहीं उहे भेलै ए पर से ई चलि ई गेल। ई ई ई आ गेल। ई म पके ई य पके हार मानू ई से अभिये गबै छी हम लगाओ, एक पॉइंट अपना सबके मिलते एक पॉइंट मिल इमली गेल खट्टी मीठा बे एकर गाना बीच से नहीं शुरू से शुरू से शुरू से गाइए विदेश जनाब में कथी भए त देखियो हम सब एहन एहन गाना यो यो रलवा में के यो भेलै ओकर हरसी लगली त आ ई आ भेलै ई ई में के ई भेलै लून त ई गाने गाओ लो। एक पॉइंट भेलै ने हमर। हाँ, भेल भेल ला। इश्क में हम तुम्हें क्या बताए, किस कदर चोट खाए हुए हैं, मौत ने हमको, हाँ मौत ने हमको, मौत ने हमको मारा है और हम जिंदगी के सताए हुए हैं, इश्क में हम तुम्हें क्या हमरा अभी छला बताए। कहो। ए ए इतना मैं चाहूँ तुझे। तऽ एक पॉइंट हमर भेलै पहिले के हम सर 1 मिनट के टाइम देबै। हाँ। 1 मिनट के टाइम देबै। लो, एक मिनट लेकिन में भेलै तऽ भेलै, खत्म। नहि तऽ एक कोनो मिनट सर। कहलियै। हाँ, ए ए पसायल अहाँ सब ए इनका अ सब एके भेलै हाँ। ने, ए अ एके। नहि, ए य आ ए एके भेलै। हाँ, ला। ए समीक्षा देवन भाजी ओ ओना जे अहाँ करबै लास्ट भाई, के तऽ सब देखिए भैया आई मर्दाना के पावर छै। मर्दाना पावर। हाँ। ओए ई से कमेंट आ, गाना आ, बनबे करी है। ए य पसायल इश्क में हम तुम्हें क्या बताए। सर कहियौ ने अपने कथू ए पसे नहि होलै। ए आ अ एके भेलै ने। अ केना भेलै? य भेलै। ए ओना करबै तऽ आई में के लास्ट में के सब अच्छा नहीं जे पर चाहे वही पावक। हे भगवान, य या ई ई यू य वाला अक्षर में के कोनो गाना गा कओ में सकै। य है, खो में य है, सब चीज में बाप य है। केकरो नहीं याद आबै छै तऽ नौटंकी करैया। हम अभी गावे के शुरू कर कहियो तऽ गा कथी पर के आ 3 पॉइंट में हार जाए से बात मालूम है। नहीं। 1 पॉइंट ऑलरेडी ल ले अभी हम गावे। कहै छी ला, हाँ। यार है तुम्हारे दिल डाल है गप। हम हाँ, हम यार है तो ना भेल। अरे तो भी गावे ये तेरा मेरा मिलना, दो दिलों का you किल्ला। आयो कहाँ अहाँ सबके गाना यार बियाह सब के गाना गीत में नहीं गाबै छियै। तोरी के दाजू मरद से कहा मेहरारू लड़िए जब तू जय बुहार, अब एक जन्म का 7 जन्म ले रह दियौ, रह दियौ, रह दियौ। जे तू ये गोरिया अमवा जन्म लेबू सुगवा जन्म हम लेब। अहाँ सिंगर छी, अहाँ सब जीतब। नहीं singer Madan Rao ji hi. Hello hello दोस्त। ला है। केना छी मदन जी? ये पर आयो तऽ शुरू में हारि गेलियै अहाँ सब। नहीं नहीं आधो घंटा प्रोग्राम न हो चले अहाँ अपना में टिकते ही सब। टिक सकिए ता। हां कह तो ठीक ठीक छै। तो टीका देखा। हां कथी छै रे कहू। ये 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 यस तभी कब लिया है। ओना करबी तऽ सब आई में के य गाँव में कह तू पहुंचे। अ आ त एके भेलै ने। नहीं ओ आए केना केना भेलै? हिंदी से पूछे तऽ य ए लुगाओ अलग भेलै। लुगाओ एक पॉइंट देले। हमर एक बार जज दे। है ओकरे पक्ष में है। नहीं, हम दुनू दिसन से छी। नहीं नहीं यौ साथी सब हारि जेबै कहियो ना य पके य यार यार मेरे यार मेरे यार। यो गाना गा सकै छी अपने। तूने दिल चुराया मेरे यारम, तेरे बिन जीना नहीं तेरे बिन मरना नहीं, रब की खाई कसम यार मेरे यार मेरे यारम, तूने दिल चुराया मेरे यारम। फेर मुँह पर से आनि देलकै। मुंह पर हां मुझे नींद ना आए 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 मुझे चैन न आए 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 खाना मुझे खेलिए। नींद ना आए मुझे चैन ना आए कोई जाए जरा नींद। पहले कमेंट साथी सबके कमेंट के जवाब दियौ ए तब दोस्त नींद खाना चलि जाए। खैली अहाँ सब? खाना खबी कनी देर के बाद में अहाँ सबके भूख लागि गेल तऽ जाओ दबाओ चिकन मटन जे बनल हो दबाओ यौ सब। साथी सब अहाँ सब होली खा के लू। गीत गाओ ने भाजी, होली के गीत सुनाबै छी हम अपने के। आराम से सुनाओ ला। शिव मंठ पर शिव मंठ पर राम खेलाए होरी, शिव मंठ पर कहै छै एही बीरा जना में गाए अधिक है। जरे जरे गाओ। नहीं, नहीं, एही गाओ ना। बीरा जे गाओ ने जरे गाय अधिक है। ला, ला। एही बीरा जना में गाय अधिक है, यही बीरा जना में गाय गाए अधिक है। हो दुहाता गैया फूटता कटिया, हो हो दुहाता गैया फूटता कटिया। बीरा जना में हो बीरा जना मेरा सारा चाहे सखिया, बीरा जना में हो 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 यही बीरा जना में मोरा यादिका है। यार है। हो यही वीर बन यही वीरा जाना में मोरा याधिका है। यही वीर जन में सब गोरा गाओ ने यौ। मोरा अधिक है। हो कुहा कता मोरा फटता छातिया। हो कुहा कता मोरा फटता छाती। या बीरा जाना में हो बीरा जाना मेरा सारा चौ सखिया बीरा जना में। होली गीत गाओ। ए, दोस्त अपने कहलिए समीक्षा देवान जी होली गबियो ना। परमेश्वर मंडल जी के कैसे है? ओ परमेश्वर मंडल जी सर, अपने तो अब कुर्सी पर बैठल छथिन तऽ हम की देखियौ, कहू? कैलाश यादव कैमरा के के सामने ना आबि रहल छथिन सर। अनु जी कुछ के बोलू ना अनु। सर बिजली वो सर के कथी बारे में बजू? अहाँ लिखिए। सब लाइव में जुड़ल रहू, ई सब रंग बिरंग के गीत सब सुनाबैया। हम और दोसर गीत होली के सुनो। होली के गीत हम सुनेबे करब अपने सबके। साथी साहब, अहूँ सबके कोनो कोनो गीत सुने के मन करी तऽ जल्दी जल्दी कमेंट करियो। तऽ बम महाराज है सिंगर। हाँ, जे गीत सुने के लाइक मन होय कमेंट सर, सब्सक्राइब। जे गीत अपने के सुने के मन होय आ सर। साथी सब, एकटा अहाँ सबसे रिक्वेस्ट कि हमर मैथिली शान चैनल के जी चैनल के सब्सक्राइब करब लाइक और- करब, शेयर करब, जी। कमेंट सेहो भी करब। ए एकदम फ्रूटी फ्रूटी फ्रूटी। फ्रूटी कमेंट कर ले। जय हो फ्रूटी। साथी सब, दर्शक वृंद, याद रखब, फ्रूटी आइ कहि रहल है कि अहाँ सब कमेंट करब, निश्चित करब। देवांशु जी, अपने कहिया आबे? कमेंट में जानकारी करब। जरा जानकारी करायल जाओ। नेट कनिका स्लो है। हाँ। नहीं। ना बम जी गीत सुनो होली के। उ गीत तो अपने के मालूम है दादू के हमरा। जोगी जी धीरे धीरे, जोगी जी वाह, जोगी जी, नदी के तीरे तीरे, जोगी जी वाह, जोगी जी, जोगी जी प्रेम का रोग लगा हमको, कोई इसकी दवा जो हो तो कहो, जोगी जी नींद ना आवे, जोगी जी वाह, जोगी जी, बलम की याद सतावे, जोगी जी वाह, जोगी जी, जोगी जी कोई ढूंढे मुंगा, कोई ढूंढे मोतिया, हम ढूंढे अपनी जोगनिया को, जोगी जी ढूंढ के ला दो, जोगी जी वाह, जोगी जी मिला दो हमें, मिला दो जोगी जी, जोगी जी। ए फागुन आयो रंग लायो, भर के पिचकारी मारे सारा रा रा रा, जोगी जी, जोगी जी। साथी साहब, ताली आइ पे एगो कमेंट रख दियो। कीना का रहा था काना का पीछाकारी है, कीना काटे हाथ कनक पिचकारी है, किना का रहा था काना का पीछाकारी है, किना काटे हाथ कनक पिचकारी हो किना का रहा था या बीरा जोरी हो, किना लाया होरी शिवा मंच पर हो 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 रामा जी के हाथ काना का पीछाकारी हो राम जी के हाथ कनक पिचकारी हो रामा जी के हाथ काना का पीछाकारी हो खसकी ना गबिया दोस्त कितना हाथ कनक पिचकारी हो सीता माई के हाथ या बीरा झोरी हो सीता माई के हाथ अबीर झोरी। शिवा मंठा पारा, शिवा मंठा पारा राम खेलय होरी, शिवा मंठा पारा। ताल से ताल मिले मोरे बबुआ, बाजे ढोल मृदंग, मन से मन का मेल जो हो तो खिल जाए रंग से रंग। अप्रोटी अरे होरी खेले रघुबीरा, जा दियो। अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा, होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। हिल मिल आवे लोग लुगाई, हिल मिल आवे लोग लुगाई, हिल मिल आवे लोग लुगाई, हिल मिलावे लोग लुगाई। हे भाई महारान में भीरा या बध में, होरी खेले रघुबीरा, है होरी खेले रघुबीरा या बध में, होरी खेले रघुबीरा। अब के फाग मोसे खेलो न होरी, अब के होरी फाग में शपथ खेले में उमरिया की खोरी। अरे चाचा, अरे चाचा, जा दियो, जा दियो, जा दियो। अरे लो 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 लो। ना, दोसर स्टार। एगो बियाह के गीत सुनाई। एगो बियाह के हमरा ख्वाहिश है डायरेक्ट परम पवित्र भूमि सब गोरा संगे का हाँ। सैड सिंह हमर दोस्त अहाँ कला न गबी छियै। एगो सैड सिंह बियाह। लाइक करू, लाइक लाइक लाइक। अपने सबके लाइक करैत रहू, शेयर करैत रहू। बियाह के गीत एकटा सुनबै छी, आनंद लता जी जे लिखले छथिन वएह गीत अपने कोन गीत गाबै छियै? जी वो गीत या कि परम समदाउन दे। पवित्र समदाउन। समदाउन। समदाउन थी। परम पवित्र भूमि मिथिला नगरिया स हमारो के कहाँ लेने जाइ छै कहरिया। ओ परम पवित्र भूमि जनक नगरिया स हमारो के कहाँ लेने जाइ छै कहरिया। हे केरवा कदम गाछा पिपरा कनक पाता, सुंदर सब बना छैथरे कहरिया। हे केरवा कदम गाछा पिपरा कनक पाता, सुंदर सब बना छैथरे कहरिया। परम पवित्र भूमि जनक नगरिया स हमारो के कहाँ लेने जाइ छै रे कहरिया। अम्मा मोरा रोबत होई है भनसा के बेरिया से, पिताजी रोबत पूजा काल रे कहरिया। अम्मा मोरा रोबत होई है भनसा के बेरिया से, पिताजी रोबत होई है पूजा के बेरिया से। परम पवित्र भूमि जनक नगरिया से हमारो के कहाँ लेने जाइ छै रे कहरिया। हे आजी मोरा रोबत होई है बसिया के बेरिया से सखी सब रोबत होई है ठीके दुपहरिया। आजी मोरा रोबत होई है बसिया के बेरिया से सखी सब रोबत होई है दिनारे दुपहरिया। हे परम पवित्र भूमि जनक नगरिया स हमारो के कहाँ लेने जाइ छै रे कहरिया। परम पवित्र एखन जोर से यौ साथी सब जनक ए फ्रूटी गाना गाओ जोर से खसकी जी यौ। हमारो के कहाँ लेने जाइ छै रे कहरिया। हे दादी माई रोबत होई है, अम्मा के समझाबत होई है। दादी माई रोबत होई है, अम्मा के समझबत होई है। हमहू जियब जिया हरी रे कहरिया। हमहू जीवत होई है हरी रे कहरिया। परम पवित्र भूमि जनक नगरिया हमारो के कहाँ लेने जाइ छै रे कहरिया। क्या लागल साथी सब अपने सबके गीत यौ? ताली बजा दिए। साथी सब, अहाँ सबके ताली तो ये नहीं सुनाता है, लेकिन कमेंट जरूर। कमेंट जरूर जल्दी करब। जल्दी, नाइस नाइस। शेयर शेयर से लेके like share like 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 comment like करू। अहाँ कहबै ने तऽ एहने मिथिला वाला गीत सब हमसब प्योर सुनाय पूरा। एक मिनट बम्बा भाई, बिजली जी, अपना दिसन से कह दियो, चैनल के लाइक सब्सक्राइब सब्सक्राइब। करक लागल। और साथी सब, देखो हम कते खाना सब पूरा टीम अहाँ के एंटरटेनमेंट करेलहुँ। जी। ताहिके लागी मैथिली शान यूट्यूब चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ लियू और जे नया छी ओहो सब्सक्राइब कऽ लू। और माई के ममता एपिसोड जे है ना, तऽ परसू से चैनल पर अपलोड होत, तऽ अच्छा से देखब आ कोनो कमी कमजोरी होतै तऽ कमेंट के बिजली जी, एगो चीज माध्यम गलत बोलिए, एगो चीज अध्याय गलत नहीं, एगो चीज निकलिए, टाइम के 11:45। हाँ। दिन के 11 हाँ, 45। दिन के 11 11:45 में वीडियो मैथिली शान यूट्यूब चैनल पे माई के ममता अपलोड हो, तो देखबे करब, माया प्रेम आशीर्वाद देब। 12 बजे से 15 मिनट पहले साथी सब यो। बम जी। अब बम बम जी राम जी से पूछे जनकपुर के नारी गाँव। हां। आ एहन सुंदर मिथिला धाम। हाँ हाँ, बहुत निक, बहुत निक। त एहन सुंदर मिथिला धाम दोसर पाए कौने ठाम। आ फ्रूटी, दोसर पायब कौने ठाम हो दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुरा में हो दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। एहन सुंदर मिथिला धाम, एहन सुंदर मिथिला धाम, आ दोसर पायब कौने ठाम। दोसर पायब कोन ठाम। हो दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुरा में हो दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। हम नहीं करबै ककरो आस, हम नहीं करबै ककरो आस। हम नहीं करबै ककरो आस, हम नहीं करबै ककरो आस। जखन मिथिला हमर बास, जखन मिथिला हमर बास। हो जखन मिथिला हमर बास, जखन मिथिला कमजोर पड़ रहल है। बास। ओ हमर बहिन अपन खास जनकपुर में हो हमर बहिन अपन एहन खास जनकपुर में। हो एहन सुंदर मिथिला धाम, एहन सुंदर मिथिला धाम, आ दोसर पायब कोने ठाम, दोसर पायब कोन ठाम। हो दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। राम जी कैलन ससुरारी, राम जी कैलन ससुराल, बहिन सिया सुकुमारी, बहिन सिया सुकुमारी, धिया जनक दुलारी, धिया जनक दुलारी, बहिन सिया सुकुमारी, बहिन सिया सुकुमारी, धिया जनक दुलारी, धिया जनक दुलारी, हो राम जी कैलन ससुरारी जनकपुर में, हो राम जी कैलन ससुरारी जनकपुर में। एहन सुंदर मिथिला धाम, एहन सुंदर मिथिला आवाज कम है। धाम, दोसर पायब कोने ठाम, दोसर पायब कोन ठाम। हो दुल्हा दुल्हन